हो दैबा हो दैबा आय केहन कुलक्षणी हमरा बेटा के कपार में सटि गेलै हन पुतौ भेलै हन हरिये बर्तन लागल खाइ छै गे दक्षिया के बेटी तोरा हरिया बर्तन नहीं रहो थारी नहीं रहो थारी में गई my गे my देखा वही में भात बनेलकै न ओही में लऽ के खाए लगलै हन नीचा में नहीं खाइ छियै ना बर्तने में खाइ छियै ना त थारी नहीं रहे हमरा मन यही में खाइ के आ देखा लोटा में के पानी नहीं लेलखिन गिलास में के तब जाके बाटी में लेलखिन गे गे खाना बनलै सास ससुर लोग खा लै छै घर वाला खा लै छै तब ने तू खेती रह आ लऽ के जे छै से ठल्ली केहन कपार भरा बथा गेलै कथि कहलियै अहाँ भाई ढील खाइ छै भोस भोस कऽ दै छै देखी त हांडी में मुंह लगा लेलकै रे रे वो हांडी में खाय वाला है हांडी में खाय वाला है हमरा में निकला रे बाप रे बाप अब केना गई my गई my साल अगुआ के नीक नहीं होतै नीक नहीं होतै जेहन ढल्ली मौगी से हमरा बियाह करा देलक अगुआ के की लगै छै देखी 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 बाप रे एते बड़का बाटी में पानि पी है अगुआ के की लगै छै अगुआ त तोहर मौसे भेलौ ने आ मौसा के तू गारि देबही त केहन मौसा छल केहन छल मौसा केहन छलै देखल के त सुन देखे में कते सुंदरी रहे अब अंदर में कई रहल चाइल हम ना रहे केला कोला देखी त पूरा मुंह कान में केना लगे रे बाप रे बाप खाइ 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 दही तोड़ कर एक दिन देख एना खाले भेलै रे पेट में जेना बुझा अनरस धेने कथी धेने से मुखिया जी अबै छथिन मुखिया जी ये ससुर लोग के माथा पर नो धर ने खाइ के बेर कला जी सब करै छथिन सब पैया में ससुर भसुर भेल सैया भेल हे भगवान आब हम की करब रे ई की कर रहल छौ रे इहे सब देखे के बाकी रह गेल छला बुझला बुढ़ारी के आ देख जेहन खतला कुटुम तेहन भेटला कुटुम बाप रे बाप गे धोचा के बेटी गई ने खाए के ठेकान छै रे तोरा जे छै से कतो आय देख त देख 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 गई देख बाप रे बाप रे छोरवा संहार बहू के बाप कथि सब बियाह करल तू सब मिलके बियाह कर ढाई वाली बियाह करलियो त कोना संहारबी आप कथि उ पागल लागल कब कथि समझे ढाई पागल छै ओ पागल देखै ना भेलै हन देखी देखी रे हम जे बजबै त मारबै पिटबै हमर बियाह नमती नै छै हमरा बहू के कहि रहल छै बचल नहीं बचल छी हमे बचल मारबै यार किसी ने उंगरा देबो बचल है घर में जाके उंगरा देबो जो घर पूरा छुनी उतो उतो जो घर में जाके खो भिख मांगा के बेटी लगै छै कहियो दालि भात तरकारी के आँखे ने देखलक के मैया गे भाग भाग ना अंदर जो ना अंदर जो ना अंदर जो ना अंदर जो ना हम की कर हमरा बर्दाश्त नहीं होय वाला य ए ई त पहिने एलै बियाह क क तखै त जे एना नै करै छलै चुप शुरुए से करे है ना नहीं करे छै तू घर पर आइ छै देखबो हम सब दिन रात देखै छियै अखन रोटिए खाइ छै त बुझो के 20 25 रात के बुझा हमरा सुते नै दै है हम भरि रात बुझा जागले रहै छियै फप करता ढनक ढनक पत्ता मत पूछा माथा दबा बोरा के बोरा रे बोरा के बोरा ई त हम आइ देखलियै एकरा आइ देखल देखी आइ देखल के पुतौ के सब सब देखैत रहबी आइ हम साउथ छै त बर्दाश्त करी लेकिन आब हमरा नाक के दम निकाल हमरा कहला एक बेर हमरा कहला एक बेर रे समझा दे मौगी के हम कथि समझ तू समझा तू समझाएगा दैया के दैया तोहर बात मान तो हमर बात न हम तकरा से तंग आ गेल छी देखै छै नहीं होतै त मार पीट के भगा देबै नहीं हम नहीं राखबै एकरा भागे मेरा को दोसर की आप कॉल तो सास नमटी नहीं रही अभी हमर जवानी में ई स्थिति भेल है पूरा उम्र अभी बचल है केना एकरा साथे जिंदगी हम काटब बौक बता दै छै बौआ कनी नीक जकाँ बुझेबी समझेबी ना त नीक भ जेतै ओ खेनाइ के सिवा कुछो नहीं बुझै है बड़का बड़का हरिया बर्तन में ल लेते खाली खाई खेनाइ के लेल कुछो नहीं खाइ के लेल नहीं कोनो बात छै लेकिन केना खायल जाइ छै तौर तरीका ओकरा नीक जकाँ तोहर बहु छौ ने रे आइ छोड़ि देबही से हेतै अच्छा ठीक है हम देखै छियै समझा के आइ मिलतै करिकबा त करिकबा के हम देखा दै छी कि हम होतै से यौ यौ मुँह कतऽ झाँप के दै छी की भेल हो छै ने मुँह में कथी तुम कीड़ा पड़ गेल छै यौ बड़ प्रेम से बोलै छी पैसा कहिया देबै से कहू ना सीधे पैसा कहिया देबै हंस हंस के नहीं हमरा बताओ बुझलियै पैसा हमर दिया लगा चुपचाप अरे हंस के ने बजै छी हम टेंशन में हंसलियन बुझलियै हंस हंस बाजै हरदम खाली पैसा पैसा आइए एक बात बताओ पैसा ककरो लै है लोग हां तो रोज रोज टोके है रोज रोज नहीं टोके छै एगो चीज अहाँ कहू पैसा मोहब्बत के ऊपर ल आनै छै आ 10 साल राखि लै छै 10 साल भ गेल हां 10 साल भेलै हन से 2 साल भेलै 2 साल 2 साल भेलै हां 2 साल भेलै हन त पाइ दिअ न सीधे केना तो तू पाइ यो त कहिया देब साँझ जाची भिनसर जाची दुपहर जाची हरदम एतबे ता त किया ते जाइ छी हम कहै छी रोज रोज आबे रोज त अहाँ एगो टाइम टाइम दै छी त टाइम अहाँ के फेल भ जाय त कथि करू कहिया दे पाइ हमर टाइम हम कोनो देखिए के दै छी लेकिन पैसा अगला नहीं the पाबे ते नहीं दै छी बुझलियै अहाँ के बेईमानी करे के देती अहाँ के पाइ दै के नहीं कहियो भगवान पर चढ़ा देबै ए भगवान पर चढ़बै छी किया चढ़ेबै ज्यादा क के रुपया the देबै हल्ला नहीं करू बुझलियै हल्ला करे लाज लगैया त the दियौ लोक सुनैया त अहाँ के लाज लगैया से कहू पहिले पैसा रहित ना तब यहाँ के मुंह पर फेंक दीती बुझलिए कि नहीं हमरा मुंह पर हेबे नहीं त फेंक कत से मुंह पर फेंक छै त बात में ऐसा लंबा लंबा देखता बात छोड़ दे निर्लज पति बेसार का करे तन अते हम बेला जो नहीं छै बुझलिए करी बेला जा अहाँ के लाज अछि लाज नहीं त की हरदम टोकत रहै छी हरदम टोकत रहै छी ठोकम नहीं लाज दे ना ज्यादा नहीं बाजू बुझलिए कि नहीं पैसा लेने छौ पैसा ले यार बचो पैसा त खाले ना दै छी त घर बेचू घरारी बेचू अपने आप के विश्वास में हमरा अहाँ चलते हम घर घरारी बेच दू घर घरारी बेच दू भाषण मिले वाला है पैसा दो दे आ ज्यादा हल्ला नहीं करा कत बजबे उजबे नहीं हां हरदम बजे कल मैं ओहो काकी कहै छलै कि पैसा लेने छियै आप बताओ ओकरा एक नहीं कहलिए जा छै मुखिया के कहबै सरपंच के कहबै सबके संग करबै कलेक्टर एसपी के कह दियो ना त के की कह लेते बुझलिए भाषण करे ओहो एते ना त कहबे हम जे पैसा लेने छियै सूद मूर देबै सूद मूर देबै हम नहीं कहै छी हम नहीं कहै छी तब अहाँ कहै छी हमरा घर में सबके मन खराब हेता अब जब एते हल्ला गुल्ला कइए लेली हन त अहाँ के एक महीना में हम the they छी जहां से होई कर्जा हमरा शाम में पैसा चाहिए शाम में एक जुगाड़ में पैसा शाम में ल लियो शाम में क्या ना ल लेबै लड़े लेबै ओ ओ काका मतलब आँख में त चश्मा लगेनी छ आ हमरा लगे पुतोह करे गेला छ त पट्टियो बान्हि लेलक चल हैं की भेलो रे एना के बजै छ रौ की भेलै ककरो बेटी पुतोह ओना हरिया बटुक में खाय है एक दिन हम जाइ छल रास्ता से त डोल में ध के दालि आ पियै छल आब हमर कनिया की केलक हन ओहो डोल में ध के आ कहे पी के देख छै स्वाद केहन आबे है ललिया भौजी पियै छलै बता बता हाँ तो दही ने पिए जाता और बढ़िया बात ना मतलब तोरे घर के संस्कार हम सिखबिए नहीं नहीं तोहर तोहर कन्या की करे छो नहीं करे छो तै से हमरा घर के की लेना देना है तोरे घर से नहीं हवा उठ के जी गेल हन हमरा घर में हमरा घर से तब की ए की बजै छी राव ए की बजै छ तोरा नहीं जानकारी है कथी जानकारी जई में खाना बनबे है भात हां वह में दाल भात तरकारी सब ध के हौर के खाइत रहे है ए कतो सपना तपना देखलिए मतलब हम सपना देखलिए ना हमरा पुतोह संस्कारी त ककरो नहीं हेतै बुझली ना संस्कारी नहीं माइंड के हपलेस कहक पागल ह तोर पुतोह पागल छै बेसी ए बेसी बात नहीं बुझले ना हमर पुतोह पागल पागल छै ना पागल नहीं है त की अरिया में कहीं पानी पिल के है ना तू देखे लागली देखे लागली सब जाने है सब जानै छै अरिया में डोल में दालि पीता है डोल में दालि पीता अपना घर में झाकबे नहीं करिया हमरा दिया सबके दिया जाइ छी दुकान पुतहु नै दिया लक्ष्मी हमरा घर में चलि आयल से नहीं जाय की भय भेलन आ देखले से हमर दुख आहे बैठ लेबै दुख सुनो त सुना लिया ना जे कनिया कहाँ दिन हंडिये में खाइ छन बैठ क से कहत पहिले देखने नहीं रहथिन जे बियाह केलखिन त आब देखलियै त हमर से देखै ला गेलै त ऊपरे में लोक देखै छै जे एते चिकन चुनमुन छै बजा के भुका के सब चीज देखलियै अब तोर में कोन करतू छला कोन लक्षण छलै से देखै ला जाइ छै देखियो तोर में नहीं छै लेकिन उ ढल्ली के पहले ढल्ली वाला छिछा देखा जाइ छै से बुझै छथिन आ नीक के नीक देखा जाइ छै जो कनि लड़की कोन टाइप के छै नहीं छै से पहिले अहूँ के बेटा के बियाह होइए वाला छै कहाँ जे कहै छै 8 2 दिन य त पुतहु आयत ने त बढ़िया से देखबै अपन ट्रैक्टर लोक निहार लै छै अरे अपन ट्रैक्टर के फेर इनका झगड़ा करे वाला बात नहीं हमरा के झगड़ा वाला अहाँ झगड़ा करे त हमरो ट्रैक्टर भ जाथिन कर ना देखने छी जे दोसर के दूसर छै ने तकरा अपना नहीं होइ छै ढल्ली माली नहीं बियाह कानब एना ओ हो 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 से त सब देख ले ओ हो हो बड़का अथी लगै छै बड़का बर्तन सब धोल माजल छै धोल माजल त की हिनका गंगा जी के धोल छी से त देखबे करत समाजक के लोक देखते लोक पुतहु बड़ अथी समाजक लोक देखते सब पता छै जतऽ अहाँ बेटा के बियाह करै छै ने ओकर खानदान के बारे में सब पता ई पहिले ये हमरे पुतहु से चार बच्चा रहा के है खानदान बड़ नीक छन त नाते ठीक ठीक ओ भैया हे मंगल भैया ककरा से पागल खाना बात करै छला की पागल खाना हम कैला बात करब पागल खाना ने बात कर छला त कत है मतलब कनिया ठीक है ना कनिया ठीक नहीं त खराब भौजी के बारे में पूछे छियै हां भौजी दिया कथी भेल हन जी ओकरा घेग लटकल है घेग ने पेट लटकल है त पेट लटकल तोरा नहीं पेट लटकल हो त मौगी त ओकरा पेट ले तू त मरदा हो के खा खा के लटकल है खा खा के लटकल मतलब कुछ कहे नै छ कथी कहिए ओकरा हरिया बटुक में खाए है की भ गेल बस की भ गेलै मतलब दोसर के घर खराब करा से तू कथी में खाइ छी तू पत्ता पर खाइ छी तू त हरिया बर्तन में खाइ छी ने ओकरा ले प्लेट आबे थाली आबे ओइ में खाए लो ओकरा में नहीं नीक लगे ओकरा तसले में कड़ाहिए में नीक लगे तू उहे में मुंह लगा दे त सिखा देलक हन कि और मौगी सब के सिखा दिए हां बढ़िया है हमर घर वाली आइल ओहे में खाइ छल कथी कह ओकरा डोल में दाल ध के पील के बता बता बाल्टी में हां जितने नीक ता हो तोर घर वाली के लक्षण पड़ले बुझलक समझा ल घरवाली के या न त कोनो डॉक्टर से देखाबह ना। हमर घरवाली के लक्षण, हमर घरवाली भरि दिन खेतौ तोरो बहु भरि दिन खेतौ, हमर घरवाली जे है भरि दिन हकते त तोरो बहु भरि दिन हकतौ ने। ई सब के प्रकोप पर हां तो देखले देखांस होय भला कि नहीं? हर चीज के देखांस नहीं होय, ई सब के देखांस होय। हां बाप के गले त उ अपने ना ना कनिया के और चीज के नहीं देखा। हम त गोर छियै त उहो कहतन जे हमरो घर पर घर वाला गोर रहे के चाही। देखा मजाक हंसी मजाक भेले, समझाव अपना घरवाली के या न त पठा दक दोसर बियाह क ल। कथि करिए? मार दिए, मार किया दिए? अब आगल पागल हमरा गर्दन में ढोल बांध देलके त की करिए? त ओकरा सिखेबह बुझेबह कि खाए वाला थारी ई है, सीखे वाली नहीं है, खाए वाला लोटा गिलास ई है, ओ सीखे वाली नहीं है। ओकरा कनी को बर्तन में बटुक में नहीं होय, बड़का को हरिया हरी में खाई तब ओकर पेट। ओकरा एगो नादी बना दहक, भैंस में के आसानी लगा दिया। उहे करबै, उहे करबै। मिस्त्री के जाय छै देख के नादी बना देबै में लगा देबै। रंग भ गेला, एक रंग भ गेल। लेकिन लोक रास्ता नहीं चलत दे, हम कते समझाउ कनिया, ये कनिया। हां हे देख कत जाइ छै बाल्टीन लऽ कऽ? खाना निकाले जाइ छलियै एहिमे खैतियै। ओ यानी कि बाल्टीन में आब खाइ लए जाइ छलियै? आँय देखची हरिया में तऽ खेबे केलियै, बड़का बट्टा में पानि पीबे करै छियै, आब एहिमे के जाइ छियै खाइ लए? किया थारी में नहि खायल जाइया? तऽ बर्तने तऽ छी, इहो तऽ बर्तने छी, तऽ खा लेबै तऽ की भऽ जेतै? रे दैबा, रे दैबा, ई केहन भऽ गेलै पेटमे के थारी में नहि पेट भरैया? हमरा नीके नहि लगैया थारी बाटी में खाय। मैया गे मैया सुन, एहि समय नहि खाउ थारी में खाउ। पूरा गाँव के मौगी मुनसा हमरा रास्ता नहि चलऽ दै छै। सब कहै छै जे केहन छै जे अहाँके पुतोहु एना करैया, थरिया बर्तन एकदम जे छै से कह देथुन। ओकरा सबके ने थारी बर्तन में खाय में नीक लगै छै, सुकून मिलै छै। हमरा ने एहि बाल्टी में, अरिया में, बड़का कठौता जे होइ छै ताहिमे, डेकची में, एहि सबमे खाय में हमरा मन लगै, पेटो भरि जाइ छै। सुनू कनिया, ओहिमे अहाँ खाइ छलियै चललै, लेकिन आब आखिरी बार हम कहै छी, हमर बात अहाँ मानि लिअ। मान मर्यादा ससुर के सबटा मिट्टी में हम मिला रहल छियै। केहन कुलक्षणी हमर पुतोहु भेल छै। एहि बाल्टीन में नहीं खाओ, डेकची में नहीं खाओ, थारी में लऽ कऽ खाओ। थारी में, थारी में हमर पेटे नहीं भरैया तऽ हिन खात ने थारी में। भूख लागल जाइ छी हम खाय। ओ दैबा, हो दैबा, हम केना समझाउ? एना हेतै जे अपना बेटे के जाकऽ बढ़िआँ से कहै छियै, वएह समझेतै तभी समझतै, नहीं तऽ मौगी समझे वाला नहीं छै। केहन खानदान के बेखर हमर। मसाला नहीं छै अखन हम खेनाइ बनेबै की करबै? सुनत काका की कतऽ जाइ छथिन? ओंघायल जकाँ ना के नहीं नहीं, ओंघायल जकाँ किया रहब? तऽ की भेलन? ओंघायल जकाँ किया रहब? अब अपना घर के बात हम की कहियह? तोरा कहबह कहबह जे नहीं ककरो कहियह, आ तो सौंसे कहबो करबह। देखथुन काका कहिया लवड़ी चुगली कह देलियै ना। एगो बात सुनौथ, ई जे कहथिन हां से कनिया तऽ हंडिये में खाइ छन, बाल्टीने में खाइ छन, ढल्ली छन, से पहिले कहौथ। काकी भेंट भेलखिन हँ तऽ कहलियै हन जे काकी देखै लए जे गेल रहथिन तऽ एहन कनिया जे उठा कऽ लऽ अनलखिन से तऽ देख कऽ लोक बियाह करैया ने। बस बस भऽ गेल, इएह कहै लए छल। नहीं नहीं, इएह कहै लए छलियै। हां हमर कनिया एकटा छै। हां आ तू हाथे पसारि कऽ कहल हा तऽ हमरा लग यदि कहलक झाँपि देथुन, झाँपि देथुन। ढल्ली नहि छै हमर कनिया, ढल्ली नहि छै। हां ढल्ली छै, ढल्ली नहि छै तऽ कथी कहि दहक ढल्ली छै, बड़ नीक छै। अरे ओकरा हंडिये में खाइ छै से पहिले है तऽ हंडी में हमरे हमरे पुतोह खाइ छै। और क्या खाइ छै हंडी में? पागल छथिन लोक, थारी में खाइ छै, हंडी में खाइ छै? थारी में खाइ छै, हंडी में। ओकरा थारी में मन नहि लगै छै खाय में, पेट नहि भरै छै। हैं ढल्ली नहि छै तऽ पेट नहि भरै छै तऽ थारी में सिखेथिन ना जे अहाँ थारी में खाओ, थारी में पेट भरतै। एक दिन खेतै, दू दिन खेतै, आ हंडी में खेतै तऽ पेट भरि जेतै। आइ तक सुनलखिन कोन खानदान में ककरो? बेटा के बियाह करबा ना, बेटा के बियाह करबा ना तऽ पहिले पहिले एक महीना पहिले से देखिए कथी में खाइ छै, केना हो गई छै, केना मुतै छै। जहना देखलखिन ना हो गई छै, मुतै छै, पादै छै। कहलकै निर्लज हम हमरा घर में, हमरा घर में हमर, हमरा घर में हमर पुतोह केना खाइ छै, आइ खोजिया आबै छथिन। नै करिया उतना जाके एहन पुतोह होय छै तऽ हंडी में खाइ या तऽ करिया खेतै नै, खेतै नै हंडी में। तोहर बाप के खाइ छै, तोहर बाप के खाइ छै हंडी में। खेत तऽ बड़ा मशीन दे के फाड़े लगाबै है। पति तऽ बेसा में बुढ़बा का चुगला बुढ़वा कहाँ के रहतन सब। की करू से नहीं जा। एकाकी की भेल? कोने जा रहल छी? अरे बौआ कहै छै दिन भेल बाप आ चल हो नसीब गामे गाम। हाँ हाँ त अपन घर के बस घरे के मैटर होत आ पुतोहुए से झगड़ा भेल होत, इएह बाते होत। अपन घर के घटिया पर घर हंसी की अहाँ के हम कहूं। नहीं कहू, हमरा सब कुछ पता है, बुझलिए? अरिया बट्टुक में डोल में खाए है, या कहबे? ई की बाजि रहल छी, अहाँ के केना पता य? हमरा ने, हमरा घरो वाली के पता है, बुझलिए? अहे सबके ई ड्रामा से हमरा घर में ड्रामा भ रहल, हम परेशान भ गेल छी, बुझलिए? सुनू ने, ई बात कतौ नहीं बाजबे, आब अहाँ तक बात चलि गेलै हँ, कनियो के समझा देबै नहीं बजलै। की कहूँ हमरा बेटा के, हम तऽ एतनी दिन में तंग भेलहुँ, हमर बेटा सारा जिंदगी केना झेलतै। अहाँ तंग भऽ गेलै तऽ हम नहीं तंग होइत होबै। हमर कनिया डोले में खाइ है, आब डोले में पानि पिए, अथी पिए है, बताउ। खाली अहाँ सबके लक्षण पड़ि गेलै हन, बुझलिए? लेकिन या नहीं तऽ ठीक करबाउ, या नहीं तऽ अहाँ पुतोहके भेज दियौ। अब हमर पुतोह हन भऽ गेलै तऽ बेर बेर अहाँ कहै छी जे अहाँके पुतोहके चाल सिखलकै, अहाँके कनिया केहन यऽ? हमरे तऽ कुलक्षणी भऽ गेलै, मानि लिअ केहन नीच खानदान के केहन घर के आबि गेलै। जाके समझाइयो कि हमर कनिया एहन है तऽ अहाँ किया एहन करै छी? हम कहै छी तऽ मानबे नहि करै, कहू करतै तऽ हमहूँ करब। घर के अहाँ देखू ने, दोसर घर के अहाँ अथी मुखिया बने ला। अहाँके घर के सुधारबै तऽ हमरो घर सुधरतै, बुझलियै? करत अथी ज्ञाने नहि होइया, अपना ज्ञान समझा दियौ अपना पुतोहके, बुझलियै? सधवालबै, अहाँ समझ जाउ, हमरा घर के बात एक बेर नहि बोलि सकै छी। उल्टे हम एते सनकल छी, लोक संग लड़ाइ करतै। सुनू बुआ, अहीँके खोजै छलहुँ, बुझलियै? हमरा कैला खोजै छलियै? हँ, लेकिन भेटो गेली। कैला खोजब? काम अछि तैला खोजली, बुझलियै? कर्जा कर्जा खेने तकरो लोक खोजै छै। आँय, कर्जा खेने छी हम? अहाँके अंगना घर जेबे नहि करै छी तऽ हमरा कैला खोजै? अंगना घर नहि जाइ छी एकर मतलब की? बाबू भेट गेल छलै तऽ, बुझलियै? कनिया जे हंडी में खाइया आ बाल्टीन में खाइया बैठ कऽ, आ से जे कहलियनि गैस छोड़ैया दूटा लोक के बीच में, पदठनकी कनिया या, से ई नीक लगैया? घर में छोड़तै से अहाँ नहि गैस छोड़ै छी, अहाँ नहि पदै छियै? हमहूँ छोड़ै छियै। नहि, हमर बंद नहि छै, लेकिन घर में छोड़ै छियै दूटा लोक के, ससुर भैंसुर के सामने में नहि छोड़ै छियै, बुझलियै? रहै दियौ, छोड़ै तऽ छोड़ि पत्नी नहि कनिया छै, आ ओ थारी में खायत से नहि, जे देखै छियै हंडी में खाय लए दै छियै। की भऽ गेलै तऽ? की भऽ गेलै? हंडी में खाय तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? थारी में खेतै कि नहि? थारी में ओकरा नहि पेट भरै है, ओकरा इच्छा नहीं भरे है थारी में, बड़का बर्तन में खाय तब ओकरा आत्मा जुड़ाई है। अहाँ कनिया कतरा हतरा के पेट या से? हां, एहनो कतौ भेलै हन? ओकरा सिखेबै तहन ने सिखत, से कहू ने पहिले। अहाँ सिखा दियौ जाके हमरा घर। हम किया सिखा देब? बहुत छी अहाँ के, चलू हमरा संगे, चलू हमरा संगे। हमरा सिखला से हमर बात नहीं माने, अहाँ के बात कहीं मान जाए त कहबै जे सिखाइया पढ़ा दैया हमरा। से हम किया कहबै? मैं झगड़ा केला के देखै छियै। अहाँ अगर सुधार देब हमरा कनिया के त अहाँ से हम केला झगड़ा करब? बाबू से झगड़ा केलथि ह। एकटा अगुआ के नीक नहीं होतै, जोहन पेटकनही मौगी से हमरा बियाह करा देलक, हमर गर्दन में फांस लगा देलक। आ बात आयल कि ने, रास्ता पर एली कि ने, से कहू पहिले। त हमरा कहै छी लोक ककरा के ने सुधार दै छै, सुधार देत, लेकिन मैं झगड़ा करैया, बाबू झगड़ा करैया, त कहू अहाँ जे जकरा से लोक लड़ाई करतै तकरा अंगना लोक जेतै, से कहू पहिले। नहि से बात नहीं है। आप की कहू, कते हम अहाँ के खोल के कहू? हैं की बात छै से कहबै तहन न बुझबै। ओकर स्क्रिप्ट जे ढीला है दिमाग के, बुझलिए? पागल है। अच्छा, पागल छै। अगर नीक रहते तो समझती के न जे ससुर है, भैंसुर है, केना ओकरा सामने में माथो पर नुआ नहीं धरी। देखियौ एते तक के टांग उघारि लै है, बुझलिए? अब हम की कहू, मन के बात हम कते दिल के बात कहू। पागल छै, पागल, एकदम पागल, बुझियो पागल के हमरा गर्दन में बांधि देलकै। त ई त पहिले देखली नहीं जे ई पागल छै, से अब अंदर में कोई कीड़ा खकरी है, जब चीर के फाड़ के देखबै कि सोन की पिलुआ है त की है नहीं है। आब की करबै? जे भ गेलै से त भ गेलै कि ने, त ओकरे सुध डॉक्टर बैस देखा दियौ जे माथा ओकर सही देखै छै, देखै छै नहीं होतै त रांची ल जेबै। पागल छियै ये, काकी जाइ छै से कहब हमरा एही में नीक लगै। कहलियौ सुन सुने ने, एना करला से नहीं तो तोरा नहीं परसाबै छौ खाना, कोनो तोरा खाय लगै छै, हम ही तोरा खाय ला परेश के देबौ थारी। केना लगै छै गाय माल ना दो हम पैस रहल छै। ओ गई बाहो देबा गई गई स्थिर से खोने गई के धोचिया के बेटी गे, आंख नहीं देखली रा कहियो खाना खाइते त छी। कथि करियै? कहलियौ काल्हि से चल हम खाय ला परेश के तोरा देबौ, जे केना खाना परसल जाइ छै, केना थारी में लेल जाइ छै। देखो त हैं बाई के दैया के दैया। गई अरे उठ उठ, डंडा डंडा गई, उठ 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 उठ, नहीं तो मार दे। उठ उठ उठ, बाप रे बाप। गई गई, ओने खाए के ठिकाना तोरा, खा के ठिकाना, ने खाए के ठिकाना, होरे के ठिकाना, ने खाए के ठिकाना, होरे के ठिकाना हो। रे चकठ बात है ने, ई मारला पिटला से तो लोक नहीं कहतौ। कथी करे आरती उतारे धूप ल के ओकरा समझा बुझा, समझा बुझा, समझा रे, निकाल घर से, निकाल एकरा घर से। एमे नहीं खायल जाइ छै, हम अहाँ के खाय ला परेश कर देम थारी में, आ हम एक दू दिन हम हमरा सामने में अहाँ खायब आ पता चलत तकर बाद सीखे सीखे चल। एमे नहीं खाओ, नहीं खा के धचिया के बेटी एमे गई। फेकला फेकला कथी करे फेकला, देखी बाप रे बा, मान करे मर जाती हम। अब एमे केना खाना बनतै रे, केना के दे? बाप रे बाप, दाई के रे बात कर केहन सारा सारा ने पद है जना बुझा 3 दिन से 4 दिन से धार में फेने के की रे बाप रे मैया रे मैया हैं ई मनसो गेल रहे देखे ला एकरा आंख ने रे आंख में बटम लागल रहे सबटा हमरे कहूरा मनसा बियाह करा देलकै मनसा अहाँ के टोला पर ससुर लोग ससुर गे मैया के मैया के ससुर भसुर बात भेल सैया बेलक भेल हम की करम से नहीं जा बाप रे बाप चल पहिले घर हम तोरा खाइ ला परेश घर कत जेते पकड़ के रे ई की करै छा रे घर से बाहर निकल घर से बाहर निकाले त इलेक्शन सब छो सुन हरिया बात सब कनिया के नहीं लक भगाई हम एकरा सिखेबै हम नहीं देबै खेत पथार अब एक महीना घरे में रह के एकरा हम केना खैते पीते केना रहते सहते सिखेबै दुनू बाप बेटा जो घर खेती पथारी के देखियो माल जाल के दूरा बचना पर पुछियो त बियाह से पहिने से एना करै छली के ई घर में आबि के केलकै या माइयो लगे नहीं खाइ छलियै नैहरा में सब ट्रेन है खाइ छलियै अब एकरा सिरप की जान लगले एकर माय धोछिया रे की एकर माइये ने संस्कार सिखेलकै है चल त मर जा चल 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 धोछिया।